परमेश्वर बाजै छथिन, सम्पूर्ण मनसँ परमेश्वर पर अहाँ भरोसा रखियौ आ अपन समझके सहारा नहि लियौ आ हुनके स्मरण कऽ कऽ सभ काजके करियौ, तहने वएह अहाँके लेल सीधा मार्ग देखेथिन। आशाक इजोत कार्यक्रम के यह लक्ष्य आ उद्देश्य अछि कि अहाँके परमेश्वर के राह में मजबूत करबा के अपन जीवनों में मार्गदर्शन भेनाइ। कृपया क क देखू आ सुनू, जाहि सँ परमेश्वरक अहाँके जीवन जिंदगी के ज्योति ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम अहाँक स्वागत एक बेर आर प्रभु यीशु मसीह के मीठ आ मधुर नाम से कऽ रहल छी। हमर श्रोता भाई बहिन, प्रभुक दया के बिनु हमरा सब एको रत्ती बा एना कहियो एको क्षण एहि संसार में जीवित नहीं रह सकलहुँ हैं आ नहीं आगाँ बढ़ि सकलहुँ हैं। ई सबटा काज परमेश्वरेक दिस सँ हमरा सभक जिंदगी में होइत अछि। तहन कतेक नीक आ मधुर बात अछि जे हमरा लोकनि बैस कऽ परमेश्वरक पोथी के क्रमबद्ध अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब व्यवस्था विवरणक पोथी तकर 10 आ 11 अध्याय के अध्ययन करब। एहिमे जतेक मुख्य मुख्य कथा वा बात थिक आ परमेश्वरक आज्ञा थिक, ओहि सबटा के हमरा लोकनि सीखब। अब आजुक दिन हमरा सब एकटा विशेष बातक सीखब, ओ थिक मूसा अपन प्रार्थना में कहलथि, इसराइली परमेश्वरक लोक छथि आ ओ सब हुनक निज प्रजा और चुनल लोक छथि। ओ इसराइली के कहियो नष्ट नहीं करता है, मुदा इसराइली एहि द्वारा नष्ट भेलथि बा एना कहियो कष्ट में रहलथि जे ओ विश्वास में बेर बेर कमी में आबैत रहथिन। एक बेर और एहि बातक हम सत्यापित कऽ दैत छी कि परमेश्वर कहलनि कि हम इसराइली के कहियो नष्ट नहीं करबनि, मुदा इसराइली बेर बेर कष्ट में आबैत रहैत, कारण रहैक हुनक विश्वासक के कमी। बा सोझ गप में अहाँ बाजि सकलहुँ हेँ, हुनका सभक विश्वास कमजोर भऽ जाइत रहनि। ओहि काल में प्रभु मूसा से कहलनि, पहिल पट्टीक जकाँ और दूटा पट्टी के गढ़ि लिया आ तकरा लऽ कऽ अहाँ पहाड़क ऊपर आउ, लकड़ी के एकटा संदूकक सेहो बनायब। हम ओहि पट्टी पर वएह वचनक लिखब जे ओहि पहिल पट्टी पर छल, जकरा अहाँ तोड़ि देने छलहुँ हेँ, तकरा अहाँ ओहि संदूकक ऊपर राखब। एहिठाम परमेश्वरक वचन एहि बातक बता रहल अछि कि जे आज्ञा हम अहाँके दऽ रहल छी तकरा हम पट्टी पर लिख कऽ दऽ देब, जाहिसँ अहाँ सब एहि बातक बुझि जायब कि परमेश्वर इसराइली सँ की चाहैत छथि। ओहि पट्टी पर मूसा आनि कऽ वेदीक लग राखि देलखिन आ ओते ओ राखल छलैक। अर्थात ओहि पट्टीक महत्व बढ़ि गेल रहैक, किएक तऽ परमेश्वरक दिस सँ ओ विशेष वचन हुनका लेल लिखायल गेल रहनि। आ इसराइली सब अपन यात्रा में तन्मयता के साथ समर्पित छथि अब, किएक तऽ हुनका सभक विश्वास भऽ गेलनि कि अब हमरा सब यरदन पार करब अछि आ ओहि देश में जाय वाला छी, जाय जेतऽ जाय देशक देबाक परमेश्वर हमर पूर्वज सँ शपथ खैने छलाह। ओहि काल में प्रभु लेवी कुलक एहि द्वारा प्रत्यक्ष कयलथि, जाहिसँ ओ वाचाक संदूक उठावल करैक और प्रभुक सन्मुख ठाढ़ भऽ कऽ हुनक सेवा करल करैक और हुनक नाम सँ आशीर्वाद देल करैक, जाहि तरह आजुक दिन धरि भऽ रहल अछि। एहि कारणे लेवीक अपन भाईक संग कोनो निज भाग नहि भेटलनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि लेवीके जानि बुझि कऽ बा एना कहियौ कि लेवीके गोत्रक जानि बुझि कऽ प्रभु अलग कऽ कऽ राखलखिन, जाहिसँ ओ हुनक सेवा टहल करैक। हमर भाई बहिन, जँ अहाँ परमेश्वरक सेवा टहल कऽ रहल छी तऽ अहाँके लेल ई एकटा बड्ड पैघ कथा थिक। एहि बातक सुनि कऽ हमरो लोकनि बहुत बातक सीखैत छी, किएक तऽ परमेश्वरक वचन एहि तरहक बात कहैत अछि। परमेश्वर हुनके निज भाग रहथि, जेना कि अहाँक परमेश्वर हुनकासँ बाजने रहथि। एहि बातक अहाँ नवम आ दसम पदमे देखैत छी। परमेश्वर हुनक निज भाग रहथि, जिनका अहाँ परमेश्वर हुनकासँ बाजने रहथिन। अर्थ भेल कि ओहि निज भागक प्रभु हुनका दऽ देने रहथि आ कहलखिन जे ई भाग अहीँके थिक। एहिमे हमरा सभक हेतु महान आत्मिक शिक्षा लुकायल गेल अछि, बा एना कहियो कि लुकावल गेल अछि। अहूसँ जँ सोझ गपमे बाजी तऽ तऽ अहाँ बाजि सकलहुँ हँ कि लुकायल अछि। लेवी पुरोहित प्रजातिक लोक रहथि, तैँ अहाँ बाजि सकलहुँ हँ जे आजुक कलीसियाक सेवक राज्यके एहि बातक मानि कऽ चलैत छथि। हम कोनो एहिठाम एहन बातक नहि कहैत छी जे अहाँके नीक नहि लागैत होइत, किएक तऽ हमरा लोकनि देखैत छी कि रोमन कलीसियामे एहि तरहक बात आरम्भिक कालमे प्रारम्भ भऽ गेल रहैक, जाहिसँ हमरा लोकनि परमेश्वरक ओहि कलीसियाक दिस देख कऽ एहि बातक सिखिक। तेँ ओ कलीसियाक नाम कैथोलिक कलीसिया देबल गेलैक, अर्थात जे केओ परमेश्वरक ऊपर विश्वास करैत छथि ओ कैथोलिक कलीसियाके लोक छथि। एहिठाम भेलै चुनल लोकक एकटा झुंड, ई कलीसियाक यैह अर्थ होइत अछि। हमर भाई बहिन, नवा नियमक पुरोहित सब स्वयं में सेवकाई के प्रति जे भाव व्यक्त केने रहथि तकरो अहाँ एहिमे देखैत छी। तहन देखियौ कतेक नीकसँ पिता परमेश्वर ओहि सबटा बातक के प्रतिरूपण एहिठाम कऽ देलनि, जाहिसँ मनुख जातिक लेल कोनो तरहक संदर्भित बात वा कथा लुकायल नहि रहैक। रोमियोक पोथी तकर 12 अध्याय 1 आ 2 पदमे अहाँ एहि शब्दक ऊपर मूल्यांकन कऽ सकलहुँ हेँ। ओतऽ विश्लेषण जँ अहाँ देखबै जे साधु पॉल करैत छथि, आ दोसर कुरिन्थियोक पोथीमे ओहूठाम सेहो साधु पॉल एहि बातक कहैत छथिन, आ पहिल कुरिन्थियो तकर 12 अध्यायमे सेहो अहाँ एहि बातक देख सकैत छी। ओहिठाम परंपराक अनुसार लेवीक कोनो तरहक पैतृक संपत्ति नहि रहनि, तें ओ विशेष रूपेँ प्रभुक सेवकाईक लेल चुनल गेल छलाह। आजुक संदर्भमे अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जँ अहाँ परमेश्वरक सेवक छी तऽ धनक प्रति ओतेक प्रतिमोह आ सत्यामोह आ ललसा नहि राखल करू, किएक तऽ धनक कारणे मनुख अपन आत्मिक जीवनमे खसैत छथि। ई बात आजुक दिनमे बड सत्यापित थिक, जेना ओहि कालमे छलैक। तैं परमेश्वरक दिससँ लेवी सब लोक सबके आशीर्वाद दैत रहथिन। आजुओक संदर्भमे ई बात जे परमेश्वरक लोक छथि हुनका अधिकार भेटल छनि, ओ परमेश्वरक दिससँ अहाँके वा हमरा आशीर्वाद दऽ सकैत छथि, वा हमरा लेल वा अहाँके लेल प्रार्थना कऽ सकैत छथि। अब हे इस्राएल, अब अहाँके प्रभु परमेश्वर अहाँसँ कहि कऽ सिवाय और की चाहैत छथि? अहाँ अपन प्रभु परमेश्वरक भय मानू आर हुनक समस्त बाटक ऊपर चलू और हुनकासँ प्रेम राखू और अपन पूर्ण मन आ पूर्ण प्राणक साथ हुनक सेवा करू। एहि वचनक अहाँ 12 पदमे देख सकैत छी। जाय वचनक अध्ययन हमरा लोकनि कऽ रहल छी। अब एहिठाम पुरना नियमक पोथीमे सुसमाचारक हमरा लोकनि देखैत छी जे लुकायल छैक, किएक तऽ एहिठाम ओहि बातक बतायल गेल छैक जे प्रभु यीशु मसीहके अयलाक बाद होयवला रहैक। अर्थात जेना प्रभु यीशु मसीह आज्ञा देलनि कि समस्त जगतमे जाकऽ सामरियामे आर दोसर देश सबमे कोना कोनामे जाकऽ अहाँ परमेश्वरक सुसमाचारक प्रचार करू। ई बात यहू ठाम बतायल गेल छैक, मुदा कनिक लुकायल छैक। और अहाँ हम प्रभुक समस्त बाटक जानैत छी आ तकर विश्लेषण अपन प्रभुक संगे कऽ रहल छी। जँ विश्वास अहाँ नहि करब तऽ एहि बातक अहाँक जिंदगीमे भेनाइ बड मुश्किल अछि, अर्थात अहाँ आशीषसँ वंचित रहब। आ प्रभुके जे जे आज्ञा आ विधि आ जे हम आजुक दिन अहाँके सुना रहलहुँ हेँ तकरा ग्रहण करू, जाहिसँ अहाँके भलाई होइत। एहि बातक अहाँ 13 पदमे देख सकैत छी। मूसा एहिठाम अपन लोकक बता रहल छथि कि हम अहाँ सभक लेल परमेश्वरसँ प्रार्थना कऽ रहल छी आ प्रार्थनाक विधिक सेहो हम अहाँके बता रहल छी कि जँ अहाँ एहि तरह पिता परमेश्वरसँ हुनक विधिक अनुसार प्रार्थना करैत रहब तऽ अहाँक महिमा जे पिताक दिससँ भेटैत अछि ओ भेटैत रहत, अर्थात हुनक आशीष अहाँक जिंदगीमे आबैत रहत। जे आशीषक सोता प्रभु छथि ओ आशीषक सोता चाहैत छथि कि अहाँ हुनकासँ प्रेम राखू, वा एना कहियो अहाँक मिताई हुनका संगे दिन ब दिन गहीर होइत रहैक, यह इच्छा प्रभुके छनि। जँ अहाँ प्रभु यीशु मसीहसँ सत्य रूपे विश्वास राखैत छी तऽ अहाँ जानि लिअ जे प्रभु अहाँके कहियो नहि बिसरौता, किएक तऽ ओ पवित्र पोथी बाइबिलमे एहि बातक बेर बेर कहैत छथिन। ओ अनाथक आ विधवाक न्याय चुकाबैत छथि और परदेशीसँ एहन प्रेम राखैत छथि जे हुनका भोजनके और वस्त्रके दैत छथिन। हमर भाई बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ अनाथ छथि, जे विधवा छथि, जिनका कोनो तरहक सहारा नहि छनि, मुदा हमरा सभक काज जे केओ परमेश्वरसँ डरायवला लोक छथि हुनका मदद करी। एहिठाम स्पष्ट जकाँ लिखल गेल छै कि अनाथाके आ विधवाके न्याय परमेश्वर चुकौताह। जँ अहाँ परदेशीक संगे अन्याय कऽ रहल छी तऽ इहो बात परमेश्वरके पसन्द नहि छनि। परमेश्वर अनाथ, विधवा आ परदेशीसँ प्रेम राखैत छथि। एहि पदमे एहि बातक अभिव्यक्ति होइत अछि। एहि कारणे अहूँ परदेशीसँ प्रेम भाव राखब, किएक तऽ अहूँ मिस्र देशमे परदेशी छलहुँ हेँ। एहिठाम इसराइलीके पिता परमेश्वर ओहि बातक बता रहल छथिन कि अहूँ सब मिस्रमे परदेशी छलहुँ, तैँ अहाँके मालूम अछि कि परदेशी सबके कोना के परदेशमे वा कोन तरहक तकलीफ होइत छनि। हमर भाई बहिन, अपन प्रभु परमेश्वरक भय मानब, हुनके सेवा करब आ हुनके सँ लिपटल रहब और हुनके नामक शपथ खायब। एहि बातक अहाँ 19 आ 20 पदमे देख रहल छी। परमेश्वर खूब नीकसँ एहि बातक व्यवस्था मूसाक माध्यमसँ इसराइली सबके दऽ रहल छथि, जाहिसँ मनुख जाति एहि बातक ऊपर विश्वास करे कि जे व्यवस्था प्रभु हमरा दऽ रहल छथि ओ व्यवस्था मसीहके दिससँ अछि। आजुक संदर्भमे जहन हमरा लोकनि मसीहके मानैत छी, हुनका ऊपर विश्वास राखैत छी, यैह व्यवस्था आजुओक दिनमे ओतबे कारगर अछि जतेक ओहि कालमे छलैक। हमर भाई बहिन, एहि द्वारा विद्वान सब कहैत छथिन कि पुरना नेमक पोथी नवा नेमक पोथी के जड़ थिक आ यैह संदेश इसराइली लोकक लेल बड नीक अछि। यैह संदेश आजुक दिन हमरो सभक लेल नीक अछि। अहाँक पूर्वज जहन मिस्र देश में गेलाह तहन ओ मात्र 70 टा रहथि, मुदा अब अहाँक परमेश्वर अहाँक गिनती सरंगक ताराक समान बहुत कऽ देने छथि। एहिठाम हम ओहि बातक देखैत छी जाहि बातक वाचा इब्राहिमक संग पिता परमेश्वर बान्हने रहथिन आ बता देलखिन कि हम अहाँक संख्या बहुत बढ़ा देब। हमर भाई बहिन, ओहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि पिता परमेश्वर हुनक संख्या के एहिठाम बढ़ा देने छथि। एहि बातक अहाँ 22 पद में देख सकलहुँ हेँ। प्रभु 11 अध्याय में हुनका सबसँ कथा करैत छथि जे ओ सब अप्रजातिक देश में एना कहियो कि जतऽ हुनका जेबाक रहनि ओतऽ जेता। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ओ सब प्रतिज्ञा के देश में अब प्रवेश करऽ पर छथि आ भूमि जे प्रभु हुनका कहने छलनि जे हम अहाँके दऽ देब ओतऽ ओ जायवला छथि। तैँ अहाँ अपन प्रभु परमेश्वरसँ बड्ड प्रेम राखब आ जे किछु अहाँके आज्ञा देने छथि आ सौंपने छथि ओहि सबटाके अहाँ करैत रहब। नियम आ विधि के नित दिन पालन करैत रहब। ई बातक अहाँ एक पद में देख सकैत छी 11 अध्याय के। एहिठाम प्रभु परमेश्वर खूब कठिन भाषा में एहि बातक बाजि देने छथि कि हुनक आज्ञाक अहाँ पालन करैत रहब। तहन अहाँ बता सकलहुँ हेँ कि परमेश्वरक वचना के यैह आधारभूत सत्य थिक। एहि कारणे जतेक आज्ञा हम आजुक दिन अहाँके सुना रहलहुँ हेँ ओहि सबटाके मानब, जाहिसँ अहाँ समर्पित भऽ कऽ परमेश्वरक सेवा करैत रहब। अहाँके सामर्थ्य सेहो परमेश्वरक दिससँ भेटैत रहत आ ओहि देशमे जतऽ हम अहाँके पठा रहल छी ओतऽके अधिकारी बनि कऽ अहाँ रहब। यर्दन नदी के पार अहाँ जा रहलहुँ हेँ आ प्रवेश कऽ कऽ तकरा अधिकारी बनि जाउ। एहि बातक आज्ञा प्रभु परमेश्वर इसराइली सभक दऽ रहल छथिन। आर ओहि देश में बहुत दिन रह पाऊँ जकरा अहाँक और अहाँक वंशक देबाक हेतु प्रभु अहाँक पूर्वजक संगे शपथ खेने रहथि। एहिठाम प्रभु परमेश्वर बता रहल छथि कि अहाँ ओहि देश में जे प्रतिज्ञाक देश अछि, अर्थात प्रतिज्ञाक देश एहि द्वारा कहल जाइत अछि किएक तऽ पिता परमेश्वर हुनक पूर्वजक संगे एहि बातक शपथ खेने रहथि कि ओहि देशक हम अहाँके दऽ देब, तैँ एहि देशक प्रतिज्ञाक देश कहल जाइत अछि। ओहि देशमे दूध और मधुक धारा बहैत रहैत अछि। एहि बातक अहाँ 8 आ 9 पदमे देख सकैत छी, व्यवस्था विवरणक पोथी तकर 11 अध्याय के। प्रभु हुनका सभक अर्थात अपन इसराइली प्रजाक ई कथा मिस्र में बाजने रहथि, देखियौ जाहि देशक अधिकारी होयबाक हेतु अहाँ जा रहला हँ ओ मिस्र देशक समान नहि थिक जतऽ अहाँ सब निकालि कऽ अयलहुँ हेँ, जतऽ अहाँ बीज बाउग कयने रहलहुँ हेँ आ हमरा संग रीतिसँ नीचाँमे नाली दऽ कऽ अयलहुँ हेँ। एहिठाम पिता परमेश्वर ओहि बातक हुनका स्मरण दिया रहल छथि कि अहाँ ओहि बाटमे जे 40 बरखके बाटमे रहौ कतेक तकलीफ अहाँ सभक जिंदगीमे आयल आ पिता परमेश्वर ओहि सबटासँ अहाँके उबरा देलखिन। जहन हम मिस्र देशमे छलहुँ हेँ तहन प्रभुक ओहि आशीषक अपन आँखिसँ देखने छलहुँ हेँ जे आजुक दिन अहाँक आँखिमे आबि रहल अछि। 11 पदसँ लऽ कऽ 15 पद धरि ओहि देशक भूमि पर कोना अहाँक अधिकार जमायब सेहो सिद्धान्तक बतायल गेल छैक। मुदा जाहि देशक अधिकारी होयबाक हेतु अहाँ जायब बा एना कहियो कि जा रहलहुँ हेँ, ओ पहाड़क आ तराईके देश अछि आ सरंगक बरखा अपन जलसँ रोज तकरा सिंचैत अछि। ओ एहन देश अछि जकरा सुधि स्वयं पिता परमेश्वर लैत रहैत छथि। अर्थात प्रभु परमेश्वर एहि बातक ज्ञान इसराइली सभक दऽ रहल छथि कि ओहि देशक चिन्ता प्रभुके छनि आ ओहि देशमे ओ सैद घड़ी रहैत छथि। बरखाक आरम्भसँ लऽ कऽ अन्त धरि अहाँके प्रभु परमेश्वरक दृष्टि ओहि निरन्तर लागल रहत। जँ अहाँ हमर आज्ञाके जे हम आजुक दिन अहाँके सुना रहलहुँ हेँ ध्यानसँ सुनि कऽ अपन सम्पूर्ण मन आ सम्पूर्ण प्राणक साथ अपन परमेश्वरसँ प्रेम राखब आ हुनक सेवा करैत रहब, तहन हम अहाँके देशमे प्रारम्भेसँ बरखा कराबैत रहब आ बरखाके समय पर आनब, जाहिसँ अहाँ सब प्रभुके कोनो लोकक अन्नके कमी घटी नहि होइत। तहन हम अहाँके पशुके लेल अहाँके मैदानक घास उपजायब और अहाँ भर पेट खायब आ संतुष्ट रहब। एहि बातक अहाँ 11 पदसँ लऽ कऽ 15 पदमे देख सकैत छी, जाहि बातक हम अखन परमेश्वरक पोथीसँ अहाँके बतेलहुँ हेँ। व्यवस्था विवरणक पोथीमे परमेश्वर एहि बातक बता रहल छथि जे मनुख जातिक लेल बड संतुष्टिक विषय अछि। अर्थात एना अहाँ बाजि सकलहुँ हँ, परमेश्वर ओहि शान्तिके दऽ रहल छथि जे मनुख जातिक लेल बड नीक रहैक। ओहि भूमि पर समस्त रीतिसँ हम अहाँक लेल काज करैत रहब, प्रभु स्वयं एहि बातक कहैत छथि, आ बरखा बरखाबैत रहब जाहिसँ कहियो अहाँक अन्न आ जलक घटी नहि होइत। जँ अहाँ हमर कथाके मानब आ हमर ई व्यवस्थाके पालन अपन जिंदगीमे करैत रहब। ई एकटा ओहिठाम बतायल गेल छै शर्त। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एहि सन्दर्भमे अहाँ प्रभु यीशु मसीहके मुखसँ नवा नियमक कालमे देख सकलहुँ हेँ, जे बात आजुक दिन हमरा सब देखैत छी। आ जँ अहाँ ओहि सब आज्ञाके जे हम अहाँके दऽ रहलहुँ हेँ जँ चौकसी करब आ मानब तऽ अपन प्रभु परमेश्वरसँ प्रेम करब आ अपन प्रभु परमेश्वरक संग लिपटल रहब। व्यवस्था विवरणक पोथी तकर 11 अध्याय के 22 पद में ई बात बतायल गेल छै। ओहि देश में कोनाक बसल रहब ओहि सिद्धांतक एहिठाम 22 पद में हमरा लोकनि देखैत छी। आउ तहन ओहि पदक एक बेर आर देखी। आ जँ अहाँ ओहि सबटा आज्ञाके जे हम अहाँके दऽ रहलहुँ हेँ चौकसीसँ मानब आ तकरा मानल करब, अपन प्रभु परमेश्वरसँ प्रेम करब आ अपन प्रभु परमेश्वरक संग लिपटल रहब, तहन ई बात अहाँके लेल ओहि देशमे गेलाक बाद भऽ जायत। अर्थात ओहि देशमे अहाँ कोनाक समृद्धिके साथ अपन जिंदगीके बसर करब तकरा विषयमे ई सिद्धांत प्रभु परमेश्वर हुनका सभक दऽ रहल छथि। एहि बातक अहाँ 22 पदमे देख सकैत छी। आ ओहि आज्ञाके आजुक दिनमे माननाइ बड आवश्यक थिक। तहन ओहि समस्त जातिके अहाँके सन्मुखसँ निकालि देताह और अहाँ अपनासँ पैघ आ सामर्थी जातिक ऊपर अधिकारी बनि जायब। आ जाहि जमीनक ऊपर अहाँके पाँवके तलबा पड़त ओहि सबटा भूमिके हम अहीँके भऽ जायत, अर्थात हम अहीँके कऽ देब। जाहि भूमिके दऽ कऽ अहाँ निर्जन प्रदेशमे आबि रहल छलहुँ हेँ। एहिठाम पिता परमेश्वर एहि बातक बता रहल छथि कि अहाँ सब निर्जन प्रदेशक भूमिमे जहन छलहुँ हेँ अहाँ सब बहुत कष्ट आ तकलीफ उठेलहुँ, मुदा अखन जाहि देशमे अहाँ जा रहल छी जँ अहाँ हमर एहि व्यवस्थाके मानल करब तऽ अहाँके कोनो तरहक तकलीफ वा कष्ट नहि होइत। तहन अहाँ देख सकैत छी कि परमेश्वरक ओहि परम्पराके बात एहिठाम जे हमरा सभक जिंदगीमे अछि तकरा अहाँ मानि सकैत छी। लबानोन धरि और पारात नामक महानदी सँ लऽ कऽ पश्चिमक समुद्र धरि अहाँक सीमाना होइत। एहिठाम पिता परमेश्वर इसराइली सबके बता रहल छथि कि अहाँक जे देश हम दऽ रहल छी ओहि देशक चौहद्दी कतेक अछि, मुदा ओहि चौहद्दीके अहाँ कोना कऽ मानब आ कतऽसँ कतऽ धरि ओ देश अहाँके अधीनमे होइत तकर ओहिठाम ओ भौगोलिक दृष्टिकोण हुनका सभक बता रहल छथिन। अहाँके सन्मुख केओ ठाढ़ नहि भऽ सकताह, किएक तऽ जतेक भूमि पर अहाँके पाँव पड़त ओहि सभटा पर हम अहाँके दऽ देब। एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी जे बालाकके ओहि कालमे अहाँ परमेश्वरक अपन वचनक अनुसार अहीँके कारणे हुनका सभक मोनमे डर आबि गेल रहनि आ ओ अहाँ सबके डरसँ थरथरा रहल छथि। एहि बातक अहाँ 23 आ 25 पदमे देख सकैत छी व्यवस्था विवरणक पोथीमे। हमर भाई बहिन, 11 अध्याय अछि। अब एहिठाम अहाँ एकटा बातक जानि सकलहुँ हेँ कि ओ भूमि हुनका सभक हम दऽ देब। एहि बातक प्रतिज्ञा प्रभु परमेश्वर इसराइली के नव पीढ़ीक संग कऽ रहल छथि। सुनू, आजुक दिन हम आगू आशीष देब आ तहन अहाँ आगाँ आगाँ बा एना कहियो हमरा अनुसरणक बात लऽ कऽ अहाँ चलब। अर्थात प्रभु एहिठाम कहैत छथि कि जेना अहाँके अगुआ आगाँ आगाँ चलता है तकर अनुसरण कऽ कऽ अहाँ ओहि देशमे प्रवेश पायब। एहि बातक प्रभु परमेश्वर सिखा रहल छथिन। दोनो राखि दैत छी। एहिठाम प्रभु परमेश्वर बता रहल छथि कि आशीष आ साप हम दोनों अहाँके लेल राखि रहल छी। ई बात बड गंभीर अछि। जँ अहाँ परमेश्वरक वाचाके मानैत छी, व्यवस्थाके मानैत छी आ तकरा संगे चलैत छी, तहन ई बात अहाँके लेल भऽ सकैछ कि अहाँके आशीष भेटत आ नहि तऽ अहाँके साप भेटत। किएक तऽ पिता परमेश्वर एहिठाम कहैत छथि कि आशीष आ श्राप हम दोनों बात अहाँके लेल राखि देलहुँ हेँ। इजरायलीक आज्ञाके पालनाक आज्ञा भेटलनि आ एहिठाम ओ देवल जा रहल अछि कि जँ अहाँ आज्ञा पालनाक दिस बढ़ैत रहब तऽ सोझा सोझी अहाँ एहि बातक बा एहि कथाके सीख सकलहुँ हेँ। जँ अहाँ अपन प्रभु परमेश्वरक आज्ञाके जे हम अहाँके सुना रहल छी जँ मानब तऽ अहाँके ऊपर आशीष होइत। एहि बातक अहाँ 27 पदमे देख सकैत छी। आजुक संदर्भमे आज्ञा पालनक एकटा बड खराब मानल जाइत अछि। जँ केओ अहाँके आज्ञा देत तऽ अहाँके मोन मोट भऽ जायत बा एना कहियो कि छोट भऽ जायत। अहाँ कहबै जे नहि, हमरा से आज्ञा पालन नहि होइत। हमर भाई बहिन, कारण थिक कि हमरा सब केकरो अधीन में रहे के इच्छा नहीं राखैत छी। हमर भाई बहिन, जँ अहाँ अगुआ के अधीन में नहीं रहब तऽ कोना के परमेश्वर के अधीन में अहाँ रहि सकलहुँ हेँ। मान लियौ अहाँके अगुआ जँ नीक नहि छथि, हुनका में अगुवाई के गुण नहि छनि, मुदा ओ अहाँके अगुआ छथि, तऽ एहिके बादो अहाँके हुनका अधीन में रहबाक अछि। मुदा हाँ, ई बात जरूर ठीक कि जँ ओ कोनो काज परमेश्वरक विरुद्ध में करबाक अहाँके आज्ञा दैत छथि, ओहि काजक अहाँ निश्चित रूपे नहि करब। ई बातक हम एहिठाम देख रहल छी। हमर पिता परमेश्वर अहाँके संगे छथि, एहिमे संदेह नहि थिक। तहन अहाँ बाजि सकलहुँ कि आजुक संदर्भ में पिता परमेश्वर अहाँ से बड प्रेम करबाक बात कहैत छथि। ध्यान राखबैक जे प्रभु अहाँ से बड नेह लगा कऽ आगाँ बढ़ैके इच्छा राखैत छथि। तहन एहि संगे आज्ञा पालनक दिस अहाँ निरंतर दृष्टि राखैत रहब आ अहाँ अपन महिमा में बनल रहब, अर्थात परमेश्वरक महिमा में बनल रहब। आ जँ अहाँ अपन प्रभु परमेश्वरक आज्ञा मानब तऽ एहि बातक अहाँ जानि लेब कि प्रभु परमेश्वर अहाँके संगे छथि आ प्रभु के नाम से अहाँ किछु कऽ सकलहुँ हेँ। तहन एकटा पदक हमरा लोकनि देखब, ओ पद थिक 28। जँ अहाँ अपन प्रभु परमेश्वरक आज्ञाके नहि मानब तऽ आहि जाहि बातक आज्ञा हम अहाँके दऽ रहल छी तकरा छोड़ि कऽ दोसर देवताके पाछाँ कऽ जायब जकरा अहाँ नहि जानैत छी, तऽ हम अहाँके ऊपर साप पड़त। एहिठाम पिता परमेश्वर बड स्पष्ट जकाँ 28 पद में बता रहल छथि कि जाहि बातक आज्ञा हम अहाँके दऽ रहल छी, जँ अहाँ तकरा नहि मानब आ दोसर देवताके पाछाँ पाछाँ जायब तऽ अहाँके ऊपर साप पड़त। हमर भाई बहिन, एहि द्वारा हम एहिठाम बता रहल छी कि मनुख जाति बहुत बात अपना दिस सँ पिताक लेल करैत छथि जे हुनक व्यवस्था के विरुद्ध में अछि, तैं ई बातक अहाँ नहि करब। अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँ से विदा होय के काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीह के मधुर नेह अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनंदित दिन प्रदान करैक।